हम अगर सोशल मीडिया पर फेसबुक हुए, इंस्टाग्राम हुए या यूट्यूब हुए, कतहु अगर मासु भातके वीडियो डालि दियै या बलि प्रदानके वीडियो डालि दियै, तऽ सब लोक ओकरा खूब नीकसँ देखता, सबसँ बेसी व्यू अबै छै। लेकिन किछु लोग हेता जे कमेंटमे भरि पेट ज्ञान देबऽ लगता जे ये सब गलत है, बंद होना चाहिए, जीव हत्या एकदम बंद होना चाहिए। अहाँ सबके जानकारी लेल बता दी जे भारतमे 70 से 80% लोग मांसाहारी छथिन, मात्र 20 से 30% लोग शाकाहारी छथिन। तऽ अहाँ जे एतऽ ज्ञान दऽ रहल छियै कमेंट बॉक्समे, घर पर अहूँ मासु माछ आ मुर्गा तोड़ैत हैब, बुझलियै? किछे लोग हैब जे नहि खाइत हैब। अगर नहि खाइ छी तऽ बहुत बढ़िआँ बात, कोनो दिक्कत नहि छै। लेकिन खायवला जे छै ने, ओ 70 से 80% छै। तऽ अहाँ कतेक रोकबै? अपन स्वेच्छा छै, बुझलियै? आ ई बलि प्रदान जे कहै छी अहाँ सब जे गलत छै, सही छै, ठीक छै। अहूँके घरमे होइत हैत उपनयनमे, मूड़नमे, बुझलियै? अहाँके गाममे दुर्गा पूजा, काली पूजामे होइत हैत। गेलियै कहियो बन्द करबऽ? फेसबुक पर कमेंटे बॉक्सटामे बन्द करेबै कि ओतहु जाकऽ बन्द करेबै? आँय वाह, हमरो बुझल अइ केहन नहि खाइत हैब। 70 तऽ कतेक आदमी जिनका चिन्है छी से कमेंटमे लिखने छी जे गलत बात है। आ जो पूछि देब, भाइजी खेबै? तऽ भाइजी तऽ गिर जेबै सभटा। आँय वाह, दैके अइ तऽ किछु करू। आ ई कमेंट बॉक्समे आबि कऽ ज्ञान दऽ कऽ कोनो फायदा नहि है।